नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेक स्वागत अछि। आइ दशहराक प्रथम दिन अछि, अर्थात दुर्गा पूजा कलश स्थापन अछि। सब केओके दुर्गा पूजाक हार्दिक शुभकामना। आगाँ एहि वीडियोके अन्तर्गत हमसब देखब दूटा रस। प्रथम अछि बात्सल रस, एहिके आगाँ अछि भक्ति रस। दोसर भेल भक्ति रस। एहिमे दुनू रसक परिभाषा, महत्वपूर्ण तत्व आ उदाहरण सब देखब। बात्सल रस माताक पुत्रक प्रति प्रेम, पैघ भाय बहिनक छोट भाय बहिनक प्रति स्नेह आ गुरुजनक शिष्यक प्रति प्रेम स्नेहसँ बात्सल रसक उत्पन्न होइत अछि। बालकक स्वाभाविक चेष्टा, जिद, स्नेह आदि आदिक भावसँ बात्सल रस उत्पन्न होइत अछि। बात्सल रसक स्थायी भाव अछि बात्सलता, स्नेह या पुत्र प्रेम। आ बात्सल रसक आलम्बन विभव अछि माता पिता, परिजन, पुत्र आदि सब। आगाँ अछि उद्दीपन विभव। बात्सल रसक उद्दीपन विभव अछि बालकक क्रियाकलाप, जिद, मुस्कान, अनुकरण, जिज्ञासा आदि सब। अनुभव बात्सल रसक अनुभव अछि स्नेहसिक्त दृष्टिसँ देखब, अंग स्पर्श, आनन्दाश्रु आदि सब भऽ गेल बात्सल रसक अनुभव। आब गुण। बात्सल रसक काव्य सब माधुर्य गुणमे लिखल रहैत अछि। बात्सल रसक काव्य सबमे माधुर्य गुण रहैत अछि। आगाँ अछि रीति। बात्सल रसक काव्यक रचना वैदर्भी रीतिमे कयल जाइत अछि। आब हमसब देखब बात्सल रसक उदाहरण, जाहिमे पहिल उदाहरण अछि कवि शेखर बद्रीनाथ झा द्वारा रचित एकावली महाकाव्यसँ। एहिमे जखन राजा तुर्वसुके पुत्रके प्राप्ति होइ छनि तऽ हुनक पत्नी पुत्रके प्रति प्रेमके देखाओल गेल अछि जे देखू, नेना मान कहाँ धरि बरजब, कुदैत रहैत खसैत, दौड़ल देख मायके ओ पुन अपने उठैत हँसैत, लीला दर्शन लोलुप लोचन देख न जनिक अघाय, रानी से घर काज तेज सुत राखल हृदय लगाय। रानी सब काज तेज के छोड़ि के बालकके हृदयसँ लगा कऽ रखने रहैत अछि। ओ पुत्र प्रति स्नेह आ प्रेमके देखाओल गेल अछि। तैँ ओ पद बात्सल रसक उदाहरणमे सटीक अछि। से दोसर पद अछि मनबोध रचित कृष्ण जन्मसँ, जाहिमे जखन भगवान कृष्णके जन्म होइ छनि तऽ ओहि घड़ीमे सब मंगल गबै छथि, ताहिसँ सम्बन्धित अछि। आ मनबोधक कृष्ण जन्मक तेसर अध्यायमे बात्सल रसक पद सभक अम्बार अछि, माने ढेर रास बात्सल रसक पद सब कृष्ण जन्मक तेसर अध्यायमे छै अछि। चलू तऽ देखै छी दोसर उदाहरण। आँचल झाँपि भवन लऽ गेली, नयन बरस जलधर तह भेली, आनन चुम्ब पयोधर धैल, सबहु सखी मिल मंगल कयल। एहिके बाद तेसर उदाहरण अछि, इहो मनबोधक कृष्ण जन्मसँ अछि। जखन कृष्ण अपन बाल अवस्थामे जसोमतीके परेशान कऽ दै छनि तऽ जसोमती अपन भगवान कृष्णके ओखरिसँ बान्हि दै छथि आ अपन कोनो काजमे लागि जाइ छथि। फेर कनि कालक बाद देखै छथि जे ओ जे बान्हल छलै एहिठाम नहि ओखरे अछि, नहि रस्सिए अछि, नहि भगवान कृष्णे अछि। ताहिके बाद ओ खोजऽ लगै छथि। देखू एकसँ सम्बन्धित केहन पद अछि। आंगन सुनि देख नयन नोरायल, जसोमती का ही हाथ हेरायल। की फल भेल मोहि एतेक अगोरी, हे हरि ने हरि उखड़ि नहि ओ डोरी। कनैत जसोमती पहुँचल जाय, नेरु हरैने जेहन जेहने धेनु गाय। एहिमे जहिना जसोमती खोजि रहल छथि भगवान कृष्णके जतऽ ततऽ, तहिना कोनो धेनु गाय छै ओ अपन नेरूके आदि बच्छा बच्छीके हरेलाके बाद खोजैत रहैत अछि, ताहिसँ तुलना कयल गेल अछि। आब आगाँ देखब दोसर रस, भक्ति रस। दोसर रस अछि भक्ति रस, जाहिमे कोनो काव्यमे ईश्वरक प्रति प्रेम वा अनुरागक वर्णन रहैत अछि अथवा धार्मिक भजन कीर्तनके श्रवण स्मरण एवं दर्शन आदिसँ जे भाव उत्पन्न होइत अछि से भक्ति रस भेल। भक्ति रसक सेहो किछु महत्वपूर्ण तत्व सब अछि, से सब देखू। स्थायी भाव, भक्ति रसक स्थायी भाव अछि ईश्वरक प्रति ईश्वरक विषयक रति वा अनुराग। स्थायी भाव भऽ गेल ईश्वरक विषयक प्रति रति वा अनुराग अछि। भक्ति रसक आलम्बन विभव, भक्ति रसक आलम्बन विभवमे परमेश्वर वा परब्रह्म स्वरूप शंकर, राम, कृष्ण आदि भगवानक सब आबि जाइ छथि आलम्बन विभवमे। के बाद अछि उद्दीपन विभव। भक्ति रसक उद्दीपन विभव अछि सगुण परमेश्वरक सौन्दर्य उत्कर्ष, हुनक कार्य, अवतार, भगवानक लीला, गुण आदिक श्रवण एवं दर्शन, एहि सबसँ भक्ति रसक उद्दीपन होइत अछि। आगाँ अछि अनुभव। भक्ति रसक अनुभव अछि आनन्दानुभूति, हर्षसँ नेत्र विकसित होयब, उत्सुक भाव आदि सब भऽ गेल भक्ति रसक अनुभव। भक्ति रसक काव्य रचनामे गुण कोन मिलल तऽ भक्ति रसक काव्य रचनामे गुण अछि प्रसाद गुण एवं माधुर्य गुण। भक्ति रसक काव्य रचनामे प्रसाद गुण एवं माधुर्य गुण रहैत अछि। आ भक्ति रसक काव्यक लिखबाक रीति अथवा शैली अछि वैदर्भी एवं पंचाली रीति। एहि दुनू रीतिमे लिखल जाइत अछि। के आगाँ देखब भक्ति रसक उदाहरण। भक्ति रसक उदाहरणमे दुनू उदाहरण अछि। कवि कोकिल विद्यापतिक पद, कवि कोकिल विद्यापतिक गीतावली आ गोविन्द दासक गोविन्द भजनावली भक्ति रूपके भक्ति रसक लेल महत्वपूर्ण अछि। जाहिमे पहिल पद अछि कवि कोकिल विद्यापतिक, देखू कखन हरब दुख मोर हे भोलानाथ, दुखी जन्म भेल दुखी जीवन गेल, सपनो नहि सुख मोर, एहि भव सागर थाह कतहु नहि, भैरव धरु करुआर, भन विद्यापति मोर भोलानाथ, गति करब अन्त मोहि पार। एहिमे विद्यापतिक लिखल पद अछि। आ भक्ति रसक उदाहरणके लेल बहुत नीक उदाहरण अछि। दोसर उदाहरण अछि गोसाउन गीत। जखन कोनो मिथिलामे सामाजिक, सांस्कृतिक एवं धार्मिक कार्यक्रम होइत अछि तऽ ई गोसाउनि गीत सबसँ पहिल बेर बजाओल जाइत अछि। बहुत प्रसिद्ध गीत अछि। तऽ देखू, जय जय भैरवि असुर भयाउनि पशुपति भामिनी माया, सहज सुमति बर दिय हे गोसाउनि अनुगति गति तुअ पाया। इहो पद भेल भक्ति रसक उदाहरण अन्तर्गत। तऽ एहि वीडियोके अन्तर्गत हमसभ देखलहुँ दूटा रस, बासल रस आओर भक्ति रस। इहो दुनू रस बी ए, एम ए एवं नेट परीक्षाक लेल मैथिली विषयक पाठ्यक्रममे शामिल अछि, तैँ बहुत महत्वपूर्ण इहो दुनू रस अछि। वीडियो देखबाक लेल धन्यवाद। यदि वीडियोके अखन तक अपने सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली आ लाइक शेयर सेहो करैत रही। धन्यवाद।